जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा के दिल्ली मोड़ स्थित जे मेडिवर्ल्ड हॉस्पिटल छै ओतऽ छी और 19 तारीख का, आगामी 19 तारीख का शनि दिन एहि हॉस्पिटल में इन हाउस कैंप राखल जेतै और ताहि विषय पर बातचीत कर लेल हमरा सब संगे एखन डॉक्टर इरफान छथि, हुनका से बात करब और जानब जे डॉक्टर की साहब की केना प्लान छै, मतलब कैंप की ऑब्जेक्टिव की छै। कैंप के उद्देश्य ई छलै कि समाज के जतेक लोक सब छथिन, जे सब गरीब छथिन, जिनकरा पहुँच हॉस्पिटल से दूर छलै आ अपना हेल्थ चेकअप जे सब छै से नहि करवा सकै छथिन, हुनकरा लेल खास तौर पे ई कैंप के आयोजन कयल गेल छलै। से गरीब सब भी अपना हॉस्पिटल तक, अच्छा हॉस्पिटल तक पहुँच सकै छथिन और अपना हेल्थ चेकअप जे छै से करवा सकै छथिन। 19 तारीख के जे कैंप हेतै ओहिमे कएटा डॉक्टर रहथिन और कोन कोन फील्ड में हुनका सबके एक्सपर्टाइज छनि? कैंप में 4टा डॉक्टर छी हमसब। डॉक्टर जाउल होदा शान छथिन जे ऑर्थोपेडिक सर्जन छथिन, एम एस ऑर्थोपेडिक सर्जन छथिन, न्यूरो और स्पाइन देखै छथिन, और हमरा डॉक्टर महफूज छथिन, एम डी पीडियाट्रिक्स छथिन, से बच्चा सबके देखै छथिन। डॉक्टर सुमेधा मैडम छथिन जे गायनिकोलॉजिस्ट छथिन, से स्त्री रोग के देखै छथिन। हम मेडिसिन के देखै छी, कार्डियो और डायबिटीज के खास तौर। कुल मिलाकर 4टा डॉक्टर रहथिन जे अपना अपना डिपार्टमेंट से एक्सपर्टाइज। तऽ अहाँ सब जखन कैंप करै छियै तऽ हम जानऽ चाहै छी जे की एहन एक्सपीरियंस भेटै छै जे कैंप होइत रहबाक चाही, एहि पर की अहाँ सबके एहन एक्सपीरियंस रहै छै कैंप केला के बाद? देखियौ, कैंप करै से सबसे बड़का चीज ई होइ छै कि समाज में बहुत आदमी छथिन जिनकर हार्ट अटैक आयल छलै, चाहे ई छलै की कहै छै सीवीए हो जाइ छै, बीपी बढ़ल रहै छै, शुगर बढ़ल रहै छै, हुनकरा पते नहि रहै छै कि हुनकरा शुगर बढ़ल छलै, ठीक है ने। तऽ कैंप में आबै छथिन, हुनकरा सबके डिस्काउंट होइ छै कैंप में। जेना अहाँके मालूम हैत कि कैंप में 50% जे छलै जाँच पर पूरा तरह से डिस्काउंट छलै, ठीक है ना। और महिला जे छथिन, जे गर्भवती महिला छथिन, हुनकरा लेल अल्ट्रासाउंड के पूर्ण तरह जे छलै से मुफ्त रखल गेल छलै। कैंप में मेडिसिन के की केना उपलब्धता रहतै, मतलब फ्री में भेटतै लोक के मेडिसिन सेहो और किछु एहन फैसिलिटी जे कैंप में भेटतै? नहि, कुछ दवाई जे छलै जे हमरा लोगन भेटल छलै फ्री वाला से हम बाँट सकै छी, बाकी तऽ काउंटर से लेबे के पड़तै। और जाँच में पूरी तरह से हम जे छलै से के अल्ट्रासाउंड फ्री रखले छी और जाँच में 50% तक लागत डिस्काउंट छलै। परामर्श जे छै से पूरी तरह से फ्री छै, ठीक है ना। और ब्लड शुगर, बीपी के जाँच, वजन और ई सब जो बेसिक जाँच सब होइ छै से ओ सब फ्रीए रखले छी। हम इएह कहब कि अगर प्राइवेट इंस्टीट्यूशन छै, संस्थान छै, ताहि द्वारा अगर एक दिन के कैंप सेहो राखल जा रहल छै, चाहे ओ इन हाउस हो या फिर कतहु फील्ड में जाकऽ होय, तऽ अपने सब जे आसपास के लोग छी, एहि डिस्ट्रिक्ट के लोग छी, आबि कऽ जरूर एकर फायदा उठाबी, कियाकि फ्री में भऽ रहल छै तऽ किया नहि एक बार रूटीन चेकअप सेहो भऽ जाय। और रूटीन चेकअप होइत रहबाक चाही। डॉक्टर सब अक्सर जे छै परामर्श दै छथि जे रूटीन चेकअप सबके करबैत रहबाक चाही। तऽ अगर अहाँके जगह पर, अहाँके क्षेत्र में कतौ कैंप भऽ रहल छै तऽ जरूर जाकऽ चेकअप कराबी और 19 तारीख के शनि दिन मेडिवर्ल्ड में आबि कऽ चेकअप जरूर कराबी जिनका जरूरत हुए।